अलोक निरंजन। बाबा, पीछे हट, पीछे हट। जा। हाँ। कहाँ किछो छै बाबा? ई आगे की बढ़ि। देखै छियौ? ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा। तोरा घर में काल काल वासना लेन सौ काल। तोरा जमीन में एगो ऐसन चीज गाड़ल छौ कि तोरा घर के सर्वनाश क देतौ, सर्वनाश। देखियौ बाबा। सर्वनाश। ओम भट स्वाहा, ओम भूर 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 भट स्वाहा। देखियौ ने बाबा, हर समय जे छै से एकरा माथे दुखाइत रहै छै, कखनो राति दिन चैन नहि रहै छै। देखै छी। बच्चा, शांत रह, शांत रह। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे, ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे, ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे, ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे। बस, शांत रह, शांत रह, शांत रह। प्रवेश नहीं करी है तुझा। तोरा मालूम नहीं कि घर में के रहन के मनसुखा झुनझुन वाला। बाहर आ तू। बाहर? बाहर आ। पुतोह के हम देख लेलियो हन। तोहर पुतोह भारी संकट में हो। भारी संकट में? भारी संकट में। बाबा, ओहि संकट से दूर कऽ दियौ। सब निवारण हेतो, सब संकट दूर हेतो। जब बाबा तब चलि एलो हन किया? किया? किया कि हमर ओतय से हमरा भेजलकै कि जो एहि गाँव में, ढोरायपुर गाँव में एक व्यक्ति संकट में छै, तैं दुआरे एलियौ हन। बाबा। सुन, जे जे हम कहै छियौ सही सही बतै है, एगो बात छुपै है नहीं आ घबरै है नहीं। कथी बाबा? पहिले ई बता, तोरा कै गो औलाद छौ? बाबा, हमरा एके गो बेटा छै, एके गो पुतोह। एके गो बेटा छौ? हाँ। और तोहर पति कतऽ रहै हो? हमर पति, हमर घरवाला सूरत में छै। घरवाला सूरत में, यानी कि परदेश में रहै छौ? हाँ। कोन काज करे हो घरवाला? हीरा घसैया करै छै। हीरा घसैया, यानी कि मालदार पार्टी लगे है। हमरे नाम है मनसुखा झुनझुन वाला। हाँ, ई बता, आ तोहर बेटा कथी करै छौ? 20-25 गो गाय भैंसी पोसने छै, ओकरे दूध के खटाल खोलने छै। हाँ? यानी कि मालदार पार्टी। तहिना साइड में बैठ, हमरा से दूर हट के रह। मुट्ठी खोल, एक काम कर। हाँ बाबा। अपना पुतोह के एतऽ पर बजा। एतऽ पर? हाँ हाँ, बजा। की करिए? ई मुट्ठी बांध के लो जो। हाँ। अब पुतोह के निहुँच के फेंक दिए, ताकि घर से बाहर प्रवेश करते तो बुरा छाया ओकरा देह में नहीं प्रवेश करते। ठीक छै बाबा, लो। जो। आबै छी बाबा। हाँ। बाबा। हाँ। इएह हमर पुतोह छै। हाँ, ए बुच्ची, ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा, ओम ह्रीम क्रीम चामुंडाय बीच। एतऽ बैठ। ओतऽ बैठू कनि। बैठ। ओतऽ बैठू। बाबा। देख। नीकसँ देखियौ। एहिमे खर्चा बड्ड लगतौ। खर्चा? हाँ, बुझली कि नहीं? अगर तू अपना घर के सही सलामत चाहे छ, अपन सुहाग, अपन पुतोह के सुहाग बचावे ला चाहे छ, तऽ एहिमे खर्चा लगतौ। बाबा। करबिही ना? बाबा, ई की कहै छै? जब हमर सोहाग बचि जेतै आ हमर जे छै से बेटाके बचि जेतै, हमर पुतोहके सोहाग, तऽ हमरा धन दौलत जे छै से दैमे की छै? अहाँ जे मुँह मांगन हम मांगबै, हम देम बाबा। हम रुपैया पैसा नहि मांगे छियै। तऽ? हमरा तऽ चाही आँय, सोन सोना, ताकि वही सोना तू दान करबही तो तोहर सोहाग बचतो, तोहर पुतोह के सोहाग बचतो। वएह सोना लऽ के हम होम जाप करबै अपना कुटिया में आ ओतै से मंत्र मारबै, सब यहाँ पे ठीक भऽ जेतौ बुरा बाबा, आत्मा। ठीक छै, अगर हमर सएह बेटा अगर रहि गेलै सही सलामत तऽ सोना चाँदी हमरा फेर आबि जेतै। कहू कथी सब दऊ? जते किछु हो, हला गरा में के हार, अंगूठी, चैन, पायल, मंगलसूत्र, नथिया, कान में के बाली, सब दान कर, दान कर। तऽ हमरा दान घर के कर। काल कंटक सबटा भागि जेतै ने? सब भागि जेतो काल कंटक। तू याद करबही कि कौन मनसुखा बाबा झुनझुन वाला से पाला पड़ले है। दऽ दियौ। जब जब अहाँके तबियत ठीक भऽ जायत आ जब हमरा बेटा साहबके जे छै जिंदगी रहतै तऽ फेर कतेक जे छै से सोना चाँदी एतै। ओम भूर्भट स्वाहा, ओम भूर्भट स्वाहा, ओम भूर्भट स्वाहा। लिअ बाबा। ओम भूर्भट स्वाहा। लिअ बाबा। भऽ गेलो, बस एतबे। नहि, लिअ बाबा, एगो औंठी छै सोनाके। बुच्ची, तोहर की भेलौ? तुहू दहिन। हाँ, ई हमरा पुतहुए के नहि छियै गल्ला के। हाँ हाँ, बुझलिए। तू अंगूठी देली तऽ इहो ने देतै। हाँ। ला, अब तू गहना देलहिन। हाँ। अब तोरा घर के काल कंटक सब ठीक भऽ जेतौ। हम जाइ छियौ वहाँ पे हवन करबो, ठीक हो ना? नीक से अहाँ हवन करबै जे हमरा ई ले। घर के काल कंटक सब हटि जाए। ले, पुतौ के निहुँच के फेंक दीहन। ठीक छै। हाँ, अचरा में बांध के रखी, अचरा में बांध के। आब हमर पुतौ ठीक रहतै ने बाबा? बिल्कुल ठीक भऽ जेतौ, बिल्कुल ठीक। अलोक निरंजन, अलोक बाबा के निरंजन। जय हो, बाबा के जय हो, बाबा के जय हो। बाबा उठिए। बाबा के जय। हाँ हाँ, किया नहीं उठ सके छै? अब तो सब कुछ कऽ सके छै, है ना? हम जाइ छियौ। अलोक निरंजन, कर भला तो हो भला। बहुत बहुत धन्यवाद बाबा। हाँ, कनिया, कनिया, एते ठारो, एते ठारो। बाबा कहलखिन जे सबटा ई देलखिन हन जे निहुँचि कऽ आ फेकै लए उनटा। चलू, चलू कनिया घर। क्या की कऽ रहल छी? बौआ, बाप रे बाप रे, ई बात नहि पूछ रे बाबू रे। बहुत बड़ा जे छै से अपना घर में संकट छलै रे। से तू की बाजै छ गे? की बाजै छ? रे बौआ रे, ठीके बाजि रहल छियौ। किया तऽ तोहर कनिया के तबियत नहि ठीक रहै छलौ, हरदम माथा दर्द कते करैत रहै छलै हरदम, आ राति राति भरि जे छै जागल रहै छलौ। गे, तबियत खराब तऽ है, लेकिन ओकरा माथा में चोट लागल। आँय? बुझाली कि नहीं बुझाली? डॉक्टर कहलकै कि एकरा सीटी स्कैन करबै पड़तै तब माथा ठीक होतै। आहा, डॉक्टर कहलकै सीटे, लेकिन डॉक्टर से तऽ देखैलही, एक छिट्टा के दवाइ दै छलै, कहियो तबियत ठीक भेलौ? लेकिन बुझी ओ तऽ हम जाइ छलियै रास्तामे तऽ जान पहचान बुझियौ कहियै कि बाबाके देखलियै, एगो दोसरके देखै तऽ बाबा कते हाथ पैर जोड़ि कऽ नेने एलियै। तब हम कनियाके देखलियनि, घर दुआर सब देखलकै, कहलकै तोरा घरमे बहुत बड़ा काल छौ। ये बताय भऽ गेल हन। तू कोन बाबा के बजा गेला छली गे? छलै ने रे एगो बाबा। तू कोन बाबा के चक्कर में पड़ल से नहीं जान। ये तऽ डॉक्टरी इलाज होते एकरा, बाबा कोनो इलाज नहीं कऽ सकै है। ई उ बाबा जे छै से देखलखिन कनिया के। आ जे छै से पाइ कौड़ी नहि लेलकै। कहलियै जे तऽ कहलकै जे नहि, पैसा कौड़ी नहि लेबै। तऽ कहलियै कथी लेबै बाबा? तऽ कहलकै कि जे तू सोना चाँदी ला। तऽ हम अपनो वाला गल्ला वाला औंठी सब नहि छलौ सेहो दऽ देलियै, आ कनिया वाला गल्ला वाला कान वाला औंठी दऽ देलियै बाबाके। आ बाबा जे छै से तंत्र मंत्र कऽ के देलकै हन आ 6 दिन के अंदर में ठीक भऽ जेतै। आ ओ सब लऽ कऽ गेलै हन आ बाबा अपना घर पर होम करतै आ सब काल कंटक ओही में का जाय देतै। बाप रे बाप, आगे सोचा दऽ देलियै ओकरा। हाँ, होम करे ला कहलकै कि काल कंटक के होम करबै रे। ने जारि देबै। हम या जब खूब घर में करबै है आय, यह दुआरे कहे कि मौगी सबके जाय कनिको जे है समझदारी नाम के चीज नहीं है। आय बुझदा बाबा के अंदर के तू सोना चांदी दऽ देली गे? के दऽ दी तू? रे, ठीक होइले। चुप, बुझे ने सुझे आबै हौ। आय, आ सोना चांदी निकाल के पर्स दऽ देली जेना घर में कार कंटक है का। तऽ सहिए तऽ कहैया माय। हर गांव में अभी बात चल रहा है हन। कथी? अहिना ढोंगी बाबा सब पहुंचे है आ कोनो दे तंत्र मंत्र एगो दूगो पढ़ देलक आ पर से सोना चाही ठेक ले है। कतेको जनाना सब ठकायल ओहि चक्कर में आय आ वएह के शिकार तुम भऽ गेला। गे दाइ, गे दाइ। बाप रे। याने ओ सही सही कहै बाबा छियै। नहि रहै, ओ ठक बाबा रहै। तब तोर मन की बुझाइ हो? आय रे बौआ, हमरा कनिया के माथा पर ईंटा खसल है, ताहि दुआरे कपार है दब भऽ गेल, तऽ डॉक्टर कहलकै सीटी स्कैन कराएगा तब ठीक होगा, आ तू बाबा से देखा देलही आ साथ में सब चुआ से देली उठा कऽ। गे हम तऽ लुटा गेलहुँ, बर्बाद भऽ गेलियै रे बौआ। अब तऽ सब सोना चांदी जेवर लऽ कऽ चलि गेलै, आब हमे की करियै? बर्बाद कऽ देली तू घर के, तू सब घर के बर्बाद कऽ देबही। बाप रे बाप, कमाइत कमाइत साला के ढोरी ढीला हमरा भऽ गेल। आ एकरा सबके जे कोन कोन आदमी के चक्कर में फंसि जाय से नहि जाय। यौ कुछो भेलो सफल कुछो नहीं नहीं। यौ हमर सोन के मंगलसूत्र। चुप, तू तऽ तेने छगे। हम की केलियै? हम की केलियै? लूर नहि ढंग बे मर्दबा के पूछत नहीं, अपने मुँह से कोनो ने कोनो काज कऽ दे। ओ तऽ माय बजा के आनलखिन। अब लीहे सोना देबो, लीहे सोना। यो माता तो तोर छल्ली सब कहीं के देखलिए सब्सक्राइबर बाबू। आय आइ काल्हि के जना सब केहन होइ है, कनिको शुद्धि बुद्धि नहीं है दिमाग में, बुझलिए कि नहीं बुझलिए? अपने मन से कोनो ने कोनो काज कऽ दै है। आय हमरा बो के तबियत खराब रहे, चोट लागल रहे माथा में, तो कोई इलाज डॉक्टर से करेतियै से देखियौ डॉक्टरी इलाज के छोड़ कऽ एहि बाबा के चक्कर में फंसि गेलै आ घर के सब सोना चानी उठा के बाबा के दऽ देलकै। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि अगर कुछ हुए अहाँ सबके तऽ कोनो नीक डॉक्टर से सलाह लऽ कऽ आ तब अपन इलाज कराउ, ई नहि कि बाबा के चक्कर में फंसि कऽ आ सब सोना चानी दऽ कऽ लुटा जाउ। आँय जेना हमर घर के लोक लुटेलै हन।